छै खड़ा छै, पूछ लै छियै कि राम खेलावन काका के घर केने हो। अखने पता चल जेतै तऽ राम खेलावन काका लग चलि कऽ भेंट कऽ लेबै आ चलि एबै। इहे पता में लिखल है। आब तऽ ओ भाईजी से हम पूछ लै छियै ने, राम खेलावन काका के घर एम्हर होय कि एम्हर होय कि अगाड़ी होय कि पछाड़ी होय कि केम्हर होय। यौ भाईजी, एम्हर आउ, एम्हर आउ भाईजी, यौ भाईजी। हमरा कहै छियै? हाँ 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 हाँ। की बात? हाँ, प्रणाम प्रणाम। एम्हर आउ। हम पूछै छी कि राम खेलावन काका के घर केम्हर महा छै? अरे भाई, ई साला एक नंबर छी हटरा है। हैं? यात्रा में कनी हमरा एकटा से काम छै। तऽ केम्हर एकर घर छै? हम बहुत दिन के बाद एलियै ने, तऽ कनी बिसरा गेल छी। अहाँके राम खेलावन के घर पर जाके? हाँ हाँ हाँ। है, देखो, ई रोड देखै छियै? हाँ। ई रोड एकदम सीधे जेबै ने, तऽ आगे में दहिना तरफ एकटा गली। हाँ। अहाँ ओ गली में जाके दू तीने मकान आगे बढ़बै तऽ एकटा हरा रंग के मकान। बस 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 बस, तब हम अब चलिए जेबै हम। अरे बुढ़बा, तुमको हम पता कहाँ बताए पूरा ये? हाँ? हैं? तुमको पूरा पता कहाँ बताए हैं? बेहुदा नहीं तो हम जो कहते हैं बात को सुनो। सीधा रोड जो है जाके आ ठीक दाहिने तरफ एक गली छै, ओ गली में घुस जइहो, दू तीने डेग आगे बढ़बी तो एकटा हरियरका मकान। बस बस। बड़ा हरामी हो बेटा। आब तऽ हम कोई नहीं रोक सकैया, हम आब चलिए टा जेबै। टेंशन नहीं लिअ, अहाँ कहते फिक्र नहीं करू, हम चलि जेबै। पागल है का? एक तो साला हमरा से एड्रेस पूछता है, एगो साला एड्रेस बताते हैं तो औरे बोलते हैं तो बस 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 बस। ए, तो दिमाग ठीक है? अहाँ तऽ बताबै छी, हम सुनै छी। आब तऽ चलि जेबै ने। चले बुलबक नहीं तो तोरा जो कौन है तो वो औरे कौन है ना, पूरा एड्रेस सुनेगा ना। अच्छा। एड्रेस ई हो, ई रोड जे गेलो सीधा, ये रोडे रोड जाए के छो, आगे में जाके एक दहिना गली है, ठीक है? वो गली में जो ही तीन चार घर आगे जेबी तो एक हरियर का। बस बस बस। आब तऽ हमरा इसके आगू हमरा अपने चलि जेबै, आब टेंशन नहीं हेबा। रे रे साला रे, एगो तो साला तू हमरा से एड्रेस पूछता है, और जब तोरा हम एड्रेस बता रहे हैं तो साले बीच में बस बस, ई साला तू बस चला रहा है रे। तो ये कोनो रंगदारी है, कोनो अथी अथी है का यहाँ पर? तू हमरा से एड्रेस काहे पूछा है? काहे हमसे पता पूछा है? ये तो सरासर रंगदारी है। ना बेवकूफ नहीं तो राम खेलावन के जाके घर जाएंगे, और जब साले तुमको बता रहे हैं एड्रेस तो तोरा जाने में क्या दिक्कत है? तो अब चल जा, चल जाएंगे ना हम। अरे तू नहीं जा पाएगा, पहले पूरा एड्रेस बताएंगे तबे जा ठीक से पाएगा। बताओ भैया। अबे हो जा नहीं जा। हाँ हाँ हाँ, तो जल्दी से। ई रास्ता जे देखे छी? हाँ, ई रास्ता। एकदम सीधे जाके हो। हाँ हाँ। आगे जाके दहिना तरफ एकटा गली छै। गली में? हाँ, ओ गली में जे अहाँ घुसबै तऽ तीन चार मकान के बाद एकटा हरा रंग। बस बस, आब हम आराम से बाटे चल जेबै, आराम खेलावन बाबू से भेंट होतै, लेकिन फेर आबै। बाबा बाबा, कोन एहन सास से पाला पड़ि गेलै ई साला एड्रेस के चक्कर में। रे रे साले, ले पर एड्रेस रे साले, पर ध्यान में कुछ नहीं रे साला। तोरा उस समय से कहै छियौ कि तोरा हम एड्रेस बता रहे, तोरा समझ में नहीं आ रहा है? हैं हे सुने मिनट कहै छियौ। है देखी, ई रोड देखै छी? हाँ। सीधे ई रोड जाना है। दक्षिण तरफ जो है एकटा गली छै। एकटा गली है। गली में जो ही अंदर जाइएगा, तीन चार मकान के बाद एगो हरियर का बस। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। बाबू बस, हम आप चल जेबै एहिठाम अरे साला, हम पागल हो जाएंगे। ई साला कैसे हमरा पाला पड़े? अरे साला रे, एगो साला पता पूछता है, ऊपर से बताते हैं तो साला केवल बस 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 बस। अरे बाप रे बाप, आइ नहीं, आइ साले के नहीं छोड़बे। अरे तू हमसे मजाक करता है साला? नहीं तो मजाक कहाँ करी छी? हैं? ये साला तुम पूछा क्या एड्रेस कहाँ है, पता हाँ। कहाँ है, तो तोरा साले बता रहे हैं तो बीच में बस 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 बस, कथी बस कर देगा। भलाई का जमाना नहीं है। एगो तो साले सुबह सुबह हम जा रहे थे काम से तो तू हमरा से पूछता है पता। तो कोनो हम गलती बोलल देबै? क्या हुआ, क्या हुआ? अरे क्या कहे भाई जी, हम जा रहे थे सीधा, ई साला कहता है हमरा राम खेलावन के जाके घर के पता बताओ, आ हम एकरा कहै छियै भैया ई रोड सीधा जा रहल छै, देखै छियै? हाँ। ए सीधे जाते जाते कहीं आगे जेबै तऽ एकटा दहिना तरफ जे छै से गली छै। अहाँ जे छियै ओ गली में जो ही घुसब ने, तीन चार मकान के बाद एकटा हरियर का बस। अरे कहना क्या चाहते हो? या हम अरे भैया पूरा बात सुन लीजिए ना, साला, पूरा बात सुन ये लीजिए। कैसा आदमी से पाला पड़ा है, इस साला हमको बोलने ही नहीं देता है। ए, एकरा बता। पूरा सुन के जाओ ना। मारा तो दम घरे जाके ई दादागिरी, हीरो पन्नी दादागिरी सब है। हाँ, सारी गाँवे के नियम है, अगर पता पूछबी तो पूरा पता जान के जो, आ नहीं तो सार लाश के मार के खंगार देबो। तो साल साल भैया रंगदारी है, दादागिरी है, हीरो पन्नी है। ए, छोड़ दे, तो सुन ले, ई अंतिम बेर कहै छियौ, एकरा बाद अगर बीच में कुछ कहली तो मुँह हाथ फाड़ि देबो हम। है, ई रास्ता देखै छी? की रास्ता? हाँ, एकदम सीधे जाइके छौ। सीधे? हाँ, दक्षिण हाथ में देही पकड़ी। हाँ, एना तो 3-4 टा मकान में। हाँ। ई मकान जे तो पार करके जो ही आगे जेबी तो एकटा हरियर का बस बस। मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो, नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार। हम चल जेबै भैया, हम चल जेबै। हाँ, चल। छोड़ दे हमरा। ई सार नहीं सुधरे वाला हम। हाँ। छोड़ दे हमरा, हमरा मार। हम बता दिया पता करिए। मार एकरे सार, एगो एकरे कुत्ता है, ऊपर से साला सुनता नहीं हम। ई दादागिरी है, हीरो पन्नी, ई दादागिरी है। बस ट्रक तो नहीं, साला कैसन बुड़बक, चलो चलो। बस ट्रक। ई साला सब केहन बुड़बक उनके के पास- पता पूछे छे। भाई साहब, आधा घंटा से दिमाग खाए हुए हैं। हम तो देख रहा साला था। साला जो ही कहते हैं कि राम खेलावन का घर का एड्रेस है, यहाँ से सीधा जाइए, दहिना मुड़ जाएंगे, 4 गो मकान के बाद हरा रंग का मकान है। ये साला हमारा बातें नहीं पूरा होने देता। अरे माथा पागल हो गया बड़ी साला। काम देखे फजल करता हम देखलिए केना की बात, चलू देखै छियै भाई। चलो चलो, मैं सकाल में चलो।